भेरी भेरी बिकाय है मकर बाजार में धनसा में आबै जाए मासु खाओ जे खाओ बड़का मेला लगै है लडुआ के भेरी है बड़का बड़का कमर बनाओ ओकरा पोसू कटाओ जमे कुछ फ्री है आबै जा आबै जाओ कथी नाटक फर करै छी नाटक होइ है सबके बोली लगै है कि ना। हाँ तरीकबा है ललका है गोला है सब रंग के दाम केना है दाम केना हमार कुल के लोक लऽ लऽ कऽ खा कऽ मोटायल ओकरा सब पुछिला आ पूछा भेड़ी वाला तोरा ने पूछे केकरा पूछिया ई जाहो भूरी। हां भूरी के दाम है 40,000। 40,000? हां आइ के एकरा 25 दऽ दे एकरा पेट बार झड़ी पिला के कहबा त लेबा नहीं कहबा त छोड़ देबा ए भगवान नी छै एतरी टका ले छै भेड़ी बात में देबा कते जो बस पकड़ के चलि जो बस पकड़ के घर के जेबे करबे देबा त दे नहीं भेल बस में पेटो झरे है त की भेल जत जेना है तेना बेचबे करब मार कोन के ढेरी छलै जमे बिकलै जानी भेड़ी में है पहिला मर्दाना भेड़ी खोजै छियै से नहीं तो जानी खोज के हम घरे रख के पैसा अवन्ना नहीं करे बीच जाति में चभाकुआ नहीं जाबे जा बेचबा है कथी बेचबा है नहीं बेच बेच कन्या बोले 10,000 में तोरा नहीं हो पाने मारबो ये रखिन के हम अवन्ना नहीं करे कह दै छियै जाबे जा बढ़िया बढ़िया भेड़ी ले जा जा देखियो कते चिकन केस है कमर जे बनाय तब ओर पुरान ओर ओर का सुततै बड़े कथी है अखन तक ले कोना बिकेलै आई भीड़ कथी लगैने छियै के जान गेलियो 103 के धिया पुता के कहै छियै कनिका सार भाग कहै छी के आवा दही तब तेना बुझै जाइ है एकोटा बिकेलै कथी कहि के घर से निकलल छली कि मकर मेला में हम सब भेड़ा भेड़ी मांठा माटी सब बेच लेबै एकोटा बिक्री भेलै सबसँ बड़का तऽ पेट झरे हो एकरा ई खराब है ओकरे देख कऽ छोड़ि तऽ क्या कहने छलै हवाई मिठाई खियाबला हवाई मिठाई 4 टा के खिया दो तऽ पेट झरि गेल से जान गेलियो केहन है बोला पोता या खाइ है हवा मिठाई या पेट झर गेल ए खैली नाश्ता समोसा चिकन के हमरा समोसा नहीं हम लोग अपना खेला के छोला भटोरा हमरा समोसा 10 गोरा के भीड़ लगैने है कि जान गेलियो सरिया राय है कि क्या है सब गोरा मुँहे देखल आयल तो भेड़ा के मांस खा के सब जमा अरे निमन के करे ना करबी दे ओय भेड़ा भेड़ी ले जाय जाबै ये लडुआ के ले जाय जाउ ये लडुआ के केना कहै गोली ठस ठस बाजो नहीं आता है रिकॉर्डिंग करे एना बेचू ना ए हे भेड़ा के मांस करिकबा भेड़ा ललका भेड़ा उजर रखा छै त नाक में रखी देबै नाक ने का हां तोरा पकड़े कहलियौ तखन त निकल के मेला ने हां एकर बाप मतार हेरा गेल 2 घंटा से बैठल छलै त हम कहले चल नहीं तो तखन त कहै छलै कथी होता माइक में हल्ला होइ छलै हां के फेरन लवली गे हम सब ई अथी भेड़ी लगन छी चल आइए फेरन लवली एकर नाम है ये मार हम भराइ नहीं छी त लवली लवली आगे लवली कथी कथी नाम छै हमरा के नाक में रखी दे तोर मतार बाप हेरा गेल तू हेरा जैती जो ना जो ना वो छै देख से नहीं आबै छै घर वाला के सब के चल आबै तो जो ना छोला भटोरा खो गनो कैला या पैसा दिउ ना पैसा छोला भटोरा वाला हमर ससुर है कि सौती नहीं सब हमर कोन संग है हम तोरा ओकरा सब बियाह पैसा दिउ ना नहीं है ढौआ भेड़ी ले जा जाओ ना दोनों प्राणी ना झगड़ा होई है मार कुल लडुआ के लेने जाय जाओ जानी का एक नंबर चल बहरी के धिया पुता है कखनो ने शांत भ के रह दैया जखने तखने खाली जाबे जा भेड़ा लियो बड़ चिकन या तो मुंह उठा के रह ना मुंह उठा के रह जो कते भीड़ कह दे। छोटू भेड़ी ले लो बाबू मकर के बाजार में भेड़ी ले बाबू रे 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 छोरा रे रे ओइना ने भीड़ हटो वनी हटो रे छोरा रे कह छो ओइना ने भीड़ ला बात ना बुझै छी तू 10,000 कहै छी 15,000 के 15,000 ने दिए अरे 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 10,000 में देबी तो मैं 10,000 में बेच दी फाइनल दाम करे देबा कि ना ए कटा गाड़ी भागा ना हम कटा ना मेरो सब कह दे वहीं के कटम में जो भागबो नी कह दे छोरा नहीं मारे तो तोरा उठा के पटक देबा पहिले चढ़वा के उठा के पटक ना मेरे जोड़ बुलाए गेलो देखबे नहीं करे हां त कनका सब सटने जाय हे कनि साठ भक जाय जाउ ना ना करबा ओइ के बोला के अरे पिचा जेबे रे भाई आ दिन में क्या लीटर दूध दै है दूध हां कते दूध देता जर ने जर रखबी तहु डूबि जेबी हां हम जो तो दूध केना करब फेर दूबा त बाऊ के कहियो है पिया देता बाऊ के हां तोरा हमरा पिया देबा रबा हम घर भैंसी छी से हम कल बिया दूध दै छ रे हल्ला कर ना तोरा कमीशन देबो बेचा ना दुइयो एगो भेड़ी पा 5 रुपैया 5 रुपैया ना मारबो यार छड़ा यार ऐसे देबो दुआ बाकी 2000 या काय कोनो 2000 पटेक देबो बीचे में तोरा हां तो हल्ला कर ए भेड़ी ले भैया बकरी जका भेड़िया जोर से हल्ला करतै भेड़ी ले भैया लडुआ के भेड़ी ले जा जा ये ये ना कहि 10,000 रुपया गोटा गया गया 40,000 वाला 10 में बेच दे चिंत कर देबो 10 रुपया गोटा ले भैया केना है भेड़ देखी ना एको गोटे नहीं भिड़ेतै नहीं बिकतै ने त सबके करियो करियाबै सबके ए करियाबा बुझाइ मेला लागल है सब गेलियै मकर मेला कोन होती जाके गेलियै आगे चल ले छोरा भटोरा ओए हां पैसा दे में मांगे चले दूटा गाड़ी पड़ल ओए मुमा यो चार दूटा गाड़ी पड़ल के छोट रोटी फ्री में खा लेली तो गाड़ी पड़ल हम कथि कहले हम अपन घर वाला से चारिटा गाड़ी सीख के आबै छियै तो तोरा दूटा बेसी गाड़ी पर के भागि जेबै पहिला ने कहलियै तो जो ओकरा छोला भटोरा वाला के कहिबा तोरा बाबा के सारा पथारा फिर नहीं बोलो अरे कमेंट कर देखी बात घर वाली छियै डरे से तोरा कते कतो घर वाली कहले छलो तोरा मेला में चल एना कह ओही रे हम जाइ छै बोहा पर लागे खूब बढ़िया के जाउ एहन कतो भेलैया हम बाजार छोड़ि के जेबै तू केना कहै छी तोर बाप के हौ तो वो करे वो हमर सियान हम ओकर घर वाली तू कथी करै छी ना ये को ये को तोरा बेचा ए भगे भेड़ी ले भैया लडुआ के भेड़ी लेबै कथी लडुआ के भेड़ी हां फूलो के भेड़ी ई हमर माता आर देने नहिरा से एकटा छलै ने एकटा से हम एते बनैलियै एकटा से बना लेलियै तू जे हमरा जरे जेबी घरे ना तू एकटा छै ना तोरा हम एते बना लेबो केना के उपाय कहू त अपने घरे कऽ लेबै उपाय घरे कऽ लेबै एकटा हाथ काटिए एकटा गोर काटिए ना भऽ जेतै हां कोन उपाय हां तू बेच हम आबै छी हां का पूरा खाइ के त भेटता चढ़िनिया के चढ़ लगा छोला भटूरा वाला तोड़का छोड़ के भाग गेलैया हैं नहीं चौथा यानी या वही बैठल है एको के हेरल तो बाप से भेंट कर हैं वही 1500 के कथी के लेने?